हेलो डार्लिंग। हाँ सुना। कहे कि हम काम के बहाने से आपसे मिलना चाहते हैं। आइए ना, हम भी आपको बहुत देर से मिस कर रहे हैं। अरे हम भी तो किस करने के लिए तैयार हैं ना, आ रहे हैं, तकर बाद हम किस करेंगे। अरे आइएगा तब ना किस कीजिएगा, नहीं तो घर ही में रहिएगा तो कब किस कीजिएगा। क्या कहते हो डार्लिंग? अरे आपसे मिलने के लिए हम कन्या का झूठ बोले हैं से हम काज पे जाएंगे, जल्दी से झोरा पैक करो खाना वाला, वही पैक करा है मेरा कन्या। आ तकर बाद आपको हम फोन करके कह रहे हैं सबटा बात। ठीक है जल्दी आइए ना, हम बहुत ऐसे इंतजार कर रहे हैं आपका। तो फुलबाड़ी में मिलिए ना। अरे आइए ना, आप जहाँ कहिएगा वहाँ मिलेंगे। हो हो हो, हम आ रहे हैं वहीं पे जहाँ पे बोले हैं आपको। खाना पैक कर देलिए हन, एलिए खाना। जा अखने तो अतै बैसल छलखिन हँ, कहाँ चलि गेलै? कहाँ छी या? काज पर जाय ला देर भऽ रहल है, मर्दवा कतऽ घुसि गेलै? एक नंबर के लापरवाही, एक नंबर के कनिको नहि काज पर जाय ला चाहै जेना तहिना। हमरा कहलकै खाना पैक कर, आ से कतऽ घुसि गेलै? केहन छै? हाँ ठीक है, ठीक है डार्लिंग, ठीक है, आइए वहीं पे। हाँ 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 हाँ, हम आ रहे हैं, आ रहे हैं। जा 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 जा। अंदर में की भऽ रहल छै? अंदर में की भऽ रहल छै? हाँ भूर खोज रहल छै, भूर। पता मनसा या नहीं देखा होता बड़का भूर, आज तो कत बड़का कोठी के भूर है। अरे ऊ वाला भूर नहीं, ई जे चादरा ऊपर का उड़ल छै, उहे चादरा के हम जोड़े के लेल हम भूर खोज रहल छियै। अच्छा तो मोबाइल लक अंदर में? मोबाइल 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 लक ई जोत मार के हम देखै छियै। ओ बाहर निकलो, आय बाहर निकलो। मोबाइल बड़का कथी कर छलियै या? अब भूर खोजे छलियै। भूर खोजे छलियै का? हाँ। हमरा कहले खाना लक या, अपना कत कोठी के दोकान घुस के हम कथी कर छलियै? अरे ऊ भूर खोजे छलियै जेमे कांटी ठोका जाय, से वाला खोजे छलियै। उससे नहीं नहीं लौकैत रहे, देखाइ के काज पर जेबै कि नै? तो जेबै ना, देर नै होय है, खाना बन गेलै, अरे पैक कर। अहाँ दिका कोइ छी हम बुझियो, हैया पैक कर देलियै खाना, पैक कर देलियै। अरे हाँ ए त लाउ ना त कहलियै कि ई फलर वाला पेंट नहीं निक लागै छै। अच्छा उ जींस चुस्त वाला छै छलै। अच्छा उ जींस दऽ दिया, टी शर्ट लौ तो कनी टी शर्ट, उ रफ वाला टी शर्ट। हाँ हाँ, उ कटिंग वाला जे छलै। अच्छा जे अहाँ काज पर जेबै कि बहनोई के पहनौती में जेबै? आय आ उ चुपचाप जाउ यहाँ पेह क। कपड़ा धोय में कते हाथ घिसाय से हम ही बुझै छियै, आ ई कहाना पेहरत जींस पैंट चुस्त वाला टी शर्ट पेहरत। सब तो महकै छै, एना कर छै सेंट छीट ले। कहलहुँ कि अहाँ जे खाक में सेंट छीटै छै, कनि दै छियै सेंट छीट लेतियै। बियाह में जायके या? आय बहिन के बियाह में कि बहिनों के बियाह में? नहीं नहीं ना, काज पर। हाँ त काज पर ओहना भी पसीना चोते और महकब। चलो निकलो, जा करे जा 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 चलू। अब निकलै छी, ई पकड़ू झोरा। बुझियो बाबरी उजरल है, कनि कंघी आए है एना दऽ दैतौ तऽ कनि सीट लेतियै। फिल्म के शूटिंग में जाके या? फिल्म के शूटिंग। तेरे नाम आनै छै हीरो सलमान खान? नहीं ना ना, हम तऽ काज पर जेबै। हाँ हम काज पर जेबै। छी ना? हाँ छी ना, काज पर जेबै ना? हाँ हाँ। जो करवा कहि भागो जा कि हम तोरी बहिन निकले जे, निकले जे कान नहीं तो कक। ही मर्दाबा के चाल छिछा पता नहीं कि या हमरा कुछ दिन से बड़ा अजीब लागैया। हाँ निक निक कपड़ा लत्ता पहिरनाइ, जे एक एक महीना पर नहाय छलै उ सब दिन के नहानाइ, आँय समय समय पर मुँह में बोरलिन लगेनाइ, कुछ अजीब लागै छै कि माय गे ई कहीं हमर सौतीन लाबे के तैयारी तऽ नहि करै है। नहीं हम रिस्क नहीं लऽ सकै छी। ऐसे पहिले कि मनसा कोई कदम उठाबै, हमरा पीछा कर कऽ देखऽ पड़तै कि आखिर मनसा करै की छै और जाय कहाँ छै। कखन फोन करके जे आबि रहल छी, अभी तक नहि एलै। हम कखन से अपन इंतजार करै छी, तऽ हमरा कहलकै बहुत जल्दी आबि रहल छी। हम तुम्हारे हैं तुम्हारे सनम, हम तुम्हारे हैं। यो ओते लेट किया लगा देलियै अहाँ? बुझियो एते लेट किया लगा देलियै, की कहै छी कनि कनिया साथे टॉकिंग होय लगलै। हाँ हाँ अहाँ तऽ अपना कनिया से प्यार करै छी, हमरा से थोड़ा ही प्यार करै छी। नहीं जान, आहे से हम प्यार करै छी। अरे अहाँ के लिए ई पूरा हमर जान हाजिर या। हाँ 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 फिल्मी डालक मत मारू, हकीकत बोलू। कहलहुँ आइ बड़ा एकदम क्यूट लागि रहल छी। पूरा बबंडर लागि रहल छी। सच में? हाँ, आ जींस टॉप में त यार एकदम टिप टॉप लागि रहल छी। अहे त कहले जींस टी शर्ट पहिर के आवेला, एहि के चलते हम ले पहिर के। अरे बाप रे बाप, अहाँ गई मिया गई मिया त ई मनसा तै द्वारा त तैयार भ के अबै हाय छौरी सब मिले छौरी पटौने। हां गे दैया के दैया, हमरा त ई बात पता नहीं, तब त कहिए कि कैला छट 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 छौरा जका केने रहै। रुक तू रुक बहुत। अहाँ से सुंदर हमर कनियो नहीं छी। की कहै छी, हमर कनिया बुझियौ आब रिजेक्ट भ गेलै। सच में? हाँ, हमरा एको रत्ती नीक नहीं लागैत रहै, आ बुढ़िया जकाँ लागैत रहै छै हमर कनिया। हाँ त सुनू ना, त पूरा एकदम छट छट करैत रहै छै 16 साल के छौरी जकाँ। हाँ हम बुढ़िया भ गेलियै गे माय गे, आ छोट छोट छौरी जकाँ लगै है, एकोटा धिया पुता भेल नै, आई बहुत पता हमरा बुढ़िया कहैया, अब ओकरा बबंडर। रुक तू कोनी गुलाबी तोहरी गाली गोरिया करबा देतै बाबा, गुलाबी तोहरी गाली गोरिया करबा देतै बाबा। की भेलै की भेलै? किया पता चले नै, बाप रे बाप। अरे तोरी के हम बहुत प्यार करै छै हुनका से। ओ प्यार करै छी? जो भाई का तू जो तू धोची कह के जो ई खेलाकरी त भगले। रुक, अय मनसा के नहीं था कुछ ल त फेर हमरा कहत कि हम बुढ़िया भ गेलियै। आई छौरी बड़ छट छट जुआन लगै छै, जुआन लगै छै रे बहुत पोता। कहाँ गेलै ए कुत्ता के पिल्ला, कहाँ गेलै? आय भाग गेलै, इहो कुत्ता के पिल्ला भाग गेलै। भाग भाग, आखिर कब तक भाग के रहबे? जो बहुत पता दिन भर कतौ तो बौएबे, लेकिन रात में त घरे आबे टा करबे नहीं। तब तोरा था कुछ कर नहीं हम चटनी बनेल त फेर तू हमरा कहिह कि की कहने छले ई बुढ़िया। हाँ गेदाय गेदाय, एक दुपहरिया सुतलियै से 4 बज गेलै। गेदैया गेदैया बुझाउ भात खा के जे सुति रहली से जेना बुझाइ देह भसिया गेल छल। जाइ छी काम धंधा कऽ लै छी। गिरा गिरा है है ई मरदबा किया के सुति रहल? है है कहाँ गेलियै अहाँ? के छी अहाँ? के छी? काकी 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 हमरा सुतै दिया, सुतै दिया। हाँ अहाँ मतलब हमरे लगा के सुति रहलियै? बुझियौ हमरा से की खतरा अहाँके? ओने तो भगवान खतरा नहीं है, अहाँ जे हमरा लग सुतबै त लोक की सोचतै? बुझा, अरे यहाँ काकी लगबे, दादी लगबे, नानी लगबे, सब किछु अहाँ लगबे। आ देखियौ ओने तो अहाँ में हमरा में कोन कते फर्क है से देखबे करै छियै। अहाँ बूढ़ भेलहुँ, हम जुआन भेलियै, अहाँ हमरा अहाँके के शक करबे करतै? ताहि दुआरे ओने तो हमर कनिया हमरा मारे लए खोजने घुरै छै, ताहिके चलते हम अहाँके कमलमे घुसिया गेलहुँ। अब एतऽ रहबै नुकायल तऽ कमसँ कम कनियासँ तऽ जान बचल रहत, ताहि दुआरे एतऽ सुतै दिया। गोर लगै छी, गोर लगै छी। अच्छा ठीक है, अहाँ गोर नहि लागू, ठीक है सुत रहू। अखन जे चलि जेबै तऽ हमरा कनिया मारिके चोटहा कऽ देतै, चोटहा कऽ देतै। अच्छा ठीक है, अहाँके हम बचैली, अहाँ सुत रहू, हम सुत रहै छी, हमरा मोन नहि करत कोनो काम काज करे। जान बचा लिया, हम सुत रहै छी, नींद लगलै है। जाइ हो, सुतू सुतू आराम से सुतू। ककर मुँह देख के गेलहुँ हन से नहि गेल, बोहनियो नहि भेल हेतै छोगो नहीं एते विकास ठीक करू नहीं करू से दिमाग खराब कहाँ गेलियै? खाय ला दिअ ने ये देखा घर सब लगा के सजा के सुतल छै, किछु नहि फुराल, हरदम सुतबै ये। आ तो हम घुमैत घुमैत तंग रहै छी। ये ये उठू ने, अरे चोरी के, अरे बाप रे बाप, हमरा बौलौ दोसर कोइ सुतल जाय केना सुतेने छै से नहि, एकरा कहू छोड़बै नहि पहिले तकरा हम पूरा तऽ हम काटि देबौ मुखिया। हमरा यहाँ पहिले छोड़ दियौ, छोड़ दियौ ने हिनका, छोड़ दियौ। अरे छोड़ दियौ ने। हमरा पर बच्चा सुतल छलै, देखा के बात किया सुतल छलै? अरे दोसरे काजे, मारि देबौ हम तोरा। दोसरे काजे, कथी दोसरे छलै अपन जान बचबै के लेल कल बाजा होइ छलै जान बचबै के रहै छलै कतौ हटि के सुति त आ देखियौ केना रहै छै यौ सबटा बात कहलियै काकी के कथी हमर कथी कोन सुनू ना हमर बात पहिले अरे ये सुने सुनू का बुढ़बा आबि पाती गेल पाती गरमायल छै ई तऽ मारि के हमरा खरियान पर हम डर से डर से भागलहुँ अतऽ अतऽ से आब कतऽ भागू से नहि जाय ने हे भगवान भागू ए सरवा ए काट देबै हम तोरा दोसर दिन देख लेलौ तो आ छोड़बौ नहि भागू तू हमरा से किया विवाह ई तो नीक बुझाइ छौ तऽ किया केल हमरा से अरे अहाँ के हाय। मन में गलत फहमी है। अरे ऐसा कुछ नहीं है। उ हमरा दादी कहलकै है ओकरा बाप कहाँ दुनू मारलकै ओकरा पर शक करे है तै दुआरे बेचारा जान बचावे खातिर हमरा लग शक नहि करतै हम तो अपना शक करबाउ है बुढ़िया की बुझै छी बाप रे एहन हम बुझै छलहुँ हमरा धोखा बात देत अरे अहाँ के बुढ़ानी में बच्चा छै जवान काट होइ छौ हे भगवान ई बुढ़िया के हम केना सब देख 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 केन केन बात बुढ़ानी में 25 टा गिरबैया रो तू जवान के लग रो जत्तो बढ़िया तत्तो हमहूँ जा रहल छी बढ़िया पसंद छौ तो हे भगवान ई बुढ़बा कुछो समझलकै नहीं आ तब नान सन बोल के चल गेल बुझौ त हम एहन काज कर सकलिए बुढ़ारी में आँय? उ त बेचारा अपन जान बचावे के लेल आयल छलै आ तब बुढ़बा केहन बात हमरा बच के चलि गेल। आइ जखन अबू मनसा जखन अबू तखन जाइए कि चाहिए होतै आइ कटने बिना छोड़बै नहि एहन सैह से बिन चाहिए के रहब हम खाली आबि जाउ आबि जाउ खाली चौरा पट्टी वाली छी ये ये चौरा पट्टी वाली की गेदाय ये फांसुल कैला पिजाबै छी हाथ कटि जात या कनिया हाथ किया कटतै आइ तऽ डायरेक्ट मर्दवा के गर्दन कटतै हाँ गे माँ गे माँ ये केहन बात बा छी अहाँ अपन सैह के गर्दन किया कटबै किया कटबै हाँ बहुत पोता हमरा जीते जी छाती पर सौती लाग के रखै ले चाहिए आ ओकरा हम छोड़ देबै सौती और न त हाय बहिन हम बुढ़िया भ गेलियै एगो धिया पुता ने कुछ भेल आ हमरा कहे मन से बुढ़िया भ गेलै बोलू अब ओइ छौरी के कहे हम बलंडर लगै छै जींस पैंट टॉप में अब कहियो त ए गांव घर में हम सारी छोड़का जे जींस पहिरला लोग नि कहतै के छै छौरी ये ये कोन दुन छौरी के लक मर्दबा छहर मोहर करे है गदैया गदैया बजर खसे अहाँ के घर वाला के आय कते सुंदर कनिया छै आ से तकरा कहै छै बूढ़ भऽ गेलै आ कोन छौरी छै ओ छौरी के हरहरी बजर खसे आय कुछो नहीं सुनबै हम जखने होते मर मन से तखने काटबै सर से धर से हम सर अलग कऽ देबै बुझक आइ तऽ एकदम पूरा गरमायल छै हमर कनिया आइ बुझाकी फांसुल पिजा रहल छै आ कहै छै हमरा गर्दने के सोझे उड़ा देतै अखने जान बचे के कोनो रास्ता निकलि जायत कियाकि अखन है दरभंगा वाली भौजी बैठल अखन तऽ बचाइए लेतै हमरा हाँ आई कोई बीच में आवे दिया नहीं मनसा के तो छोड़बै नहीं कुट्टी कुट्टी काट करने हम पगलवा कुत्ता के खिया लाओ तो हमरो नाम ने चौरा पट्टी वाली सही बात एहन कोनो काम नहीं करब या कनिया केहन बात बाजै छी एहन काम नहीं करब आय कथी छै ये खाली आब जा मा रे बाबू के पोता रे तकियो बंद भौजी भौजी तोरा तऽ हम कटबो आई भौजी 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 फांसी छीन लो पहिले फांसी छीन लो बाबू बाबू मैं गई बाप रे मैं अब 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 बाबू अब गए भऽ गेलै मारि पीट के कोनो समस्या के हल हम बुढ़िया नहीं हम बुढ़िया नहीं ऊ बड़ सुंदर की नहीं हम की छी साड़ी में नहीं देहाती गवार भोगी ऊ की छै हीरोइन नहीं तही दुआरे तो हम कहियै इस हिप्पी में तेल लगा के किया जे हम बाबरी सीट का अब भौजी। ई ढीला ढाला शर्ट पैंट छोड़ के जींस पैंट पहन के जाय छै अहाँ करे से किछो नहीं हैत रास्ती से कोनो बात बाबू करब रास्ती से मैं मैं आगे मर जा मर जा खाइत हेतै मार दे तोरा मार देबे करबो मार देबे करबो तुम ही हो माता तुम ही पिता हो तुम ही हो बंधु चा सखा तुम ही हो गोर लगे छी यहाँ के आज तारीख के बाद यार गलती हम नहीं कर नहीं कर रे बहु पता ये देखियो माफी मांगे अरे कथी के माफी रे गलती जहन अपन एहसास ओकरा भऽ गेलै तऽ माफ कऽ दियौ माफ कऽ दियौ लोग के मरला के बाद से बियाह करे है हमरा जीता जिंदगी चाहे सौती लाइफ के घर में धर ई तऽ गलत बात है अहाँके ये आँय अहाँके कनिया में कथी नहीं ये आँय खूबसूरती नहीं छै क्या कहते एकरा बुढ़िया ये क्या कहते जहिया बियाह कऽ के लेलियै तहिया बुढ़िया नहीं रहे आ कहाँ दुनू बाल ने बच्चा भेलै आ बेचारी बुढ़िया भऽ गेलै आँय आ कोन छौरी अहाँके कोन मंत्र मारि लेलक हन आँय जो ओकरा पीछे अहाँ जे छै अरे कथू कैला कहै छी लो ना मर जेबै मर जेबै मर जेबै मर जेबै मर जेबै मर जेबै ओ पता मर जो ना जेबै त यहाँ हम समाप्त भ जेबै सूर्य फोड़ देबै हम ओ जा जा शरीर मिटा लेबै हम जिंदे क्या मूर्ख वाला बात बाजै छी ये कनिया अहाँ तऽ ओते बढ़िया होशियार आदमी छी दोसरा के समझाबै छी आय आ से जे छै मूर्खपाना वाला बात अहाँ करै छी पैर पिछड़ जाइ छै केकरो लेकिन ओकरा जे छै सही रास्ता जे छै ओहि ने लेबै आ वैसे भी अखन जे छै गलती एहसास ओकरा भऽ गेल होतै माफ कऽ दियौ आब जे छै दोबारा एहन जे करत ने तऽ हम सब नहि छोड़बै हम तऽ एते कहब कि अहाँ जे छै जेल में धरबा दियौ हाँ हाँ सही बात हाँ तब जाकर जेल में चक्की पीसतै ओतै आटा आ ओतै खिचड़ी खेतै देखू ओतै गलती भऽ गेल हमरा से जे भी गलती केलहुँ अब आइ तारीख के बाद एहन गलती नहि करब बाबू क्रिया खाइ छी मैं शपथ खाइ छी हम एहन गलती नहीं करब ठीक छै कनिया पक्का? नहि हाँ अगर केला बेटा तऽ कहि दै छियै चुरकी पकड़ के उखाड़ि लेबो बुझी हाँ ठीक है चलै छी नहि करू झगड़ा लड़ाई हमरा कनी देर भऽ गेल आयल छली दही मांगे ला कनी अच्छा जा की आब नहि छै दही बहिनी दही नहि छै अच्छा ठीक कहलो कि हाँ आब तऽ गलती भऽ गेलै तऽ माफी मांगे लेलहुँ हाँ। आइ तारीख के बाद तऽ एहन गलती करबे नहि करबै आब तऽ आइ से अहें हमर बहू हम अहाँके से बहु छी हाँ। तऽ आब खाली नाम के खातिर राति में मन से सुत अबिहे आ बुझा बढ़ने से झट हे जा आहि रौ तोरी बहिनी बुझा यौ सब्सक्राइबर बाबू अहाँ सब की देखै छै टुकुर टुकुर आँय देखलियै कते बड़का ड्रामा भेलै आँय यौ यौ हमरे घरके लीला नहि घर घरके लीला छै आँय मर्दाबा सब की करत बियाह करत बहूके घरमे बैसा देत आ तैयो मन छुछुआत तऽ छौड़ी आरके खोजने घुरत आँय जेनाकि हम खोजने घुरै छली ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी जे एहन चालि छिछा हम रखने छलहुँ ओहन चालि छिछा अहाँ कखनो नहि राखब नहि तऽ अहिना ड्रामा हैत अहूँ सबके घरमे जेनाकि हमरा घरमे भेलै।